10 से सस्ता 7 रुपया। जे बड़का गुड्डी देखा रहल है ई वाला, देखियो 30 रुपया के गुड्डी है, 30 रुपया के। हम सब 2 रुपया में पहले गुड्डी खरीदे चलूँ हैं, यह गुड्डी ले लूँ हम सब प्रभास सुपर स्टार के। देखियो पुलो पर जे है छोट छोट बच्चा सब गुड्डी उड़ा रहल है। हाँ उड़ो। आइ बहुत दिन के बाद जे छै अहाँके, चलू हमहूँ गुड्डी उड़बै छियै। अहाँ देख सकै छी भैया चढ़ा लेलक अपन गुड्डी। ई अहाँ अरे हैप्पी मकर संक्रांति सब गोटा के। देखियो भैया चूड़ा दही चीनी आ तरकारी आलू मटर के इएह सब जे वहाँ बीबू नीके रहू, तीनू माय बेटाके आनन्दसँ खूब भोग करू, भगवान तेहन नौकरी दे। सब गोटा के बहुत बहुत गोर लागै छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। तऽ आइ जे अइ मकर संक्रांति अइ, तिला संक्रांति, सब गोटा के मकर संक्रांति तिला संक्रांति के खूब खूब शुभकामना। सब गोटा लाइ खाउ तिलबा खाउ, मकर संक्रांति सब गोटा के खूब खूब बढ़िया से मनाउ। तऽ चलू आब जे छै स्नान ध्यान कऽ लै छी, तकर बाद जे छै लाइ चूड़लाइ सब खायब, आइ चूड़ा दही सेहो खायब आ माँ जे छै खिचड़ी बनेतै, गरम गरम खिचड़ी सेहो देबै। खूब नीक ई ब्लॉग होबऽवला अइ, बनल रहू। तऽ चलू सबसँ पहिले स्नान ध्यान कऽ लै छी, ओकर बाद अहाँ सबसँ भेँट करै छी। बानरके देखियौ केना कऽ रहल छै, देखियौ हे हे हे, आ देखियौ केना तार पर चढ़थिन, देखियौ आइ देख लियौ अहाँ सब गोटा। देखियौ सर्कस, देखियौ सर्कस, देखलियै सर्कस, देखियौ सर्कस। हमर सबके गाँव जे छै भोरे भोरे बानरेसँ शुरुआत होइ छै, अखनसँ सबके घरमे हुड़दंगबाजी हेतै। मौसमो देखियौ कते सुन्दर जे छै आइ, बहुत बढ़िआँ रौदा अइ। भगवान खूब अहाँ बीबू नीके रहू, तीनू माय बेटाके आनन्दसँ खूब भोग करू, भगवान तेहन नौकरी दे, तेहन नौकरी देथिन सभसँ करतै। तऽ देखियौ ई जे छै अहाँके ई सूपमे देखियौ लाइ चूड़ा आलू चावल सब चीज जे छै माँ धऽ देलकै। आइके दिन जे छै अहाँके पंडीजी आबै छथिन आओर पंडीजीके ई जे छै अहाँके दान देल जाइए। आइ दान पुण्य जे छै खूब होइए, दान पुण्य आइ जे करै छथिन बड्ड नीक होइ छै। बाबा ए हँ आयुष्मान भव दीर्घायु भव यशस्वी बनब। चल भऽ गेलौ। बाबा ए आयुष्मान भव दीर्घायु भव यशस्वी भव धनवान बना। तऽ देखियौ भैया हमर हाथमे की है, देखा दियौ बौआ। लाइ अइ, हैया तिलकुट अइ, तिलवा अइ, सब चीज अइ। आओर ई जे छै हमर नानी गाँवसँ आयल है, हमर मामी जे छथिन अहाँके बनबै छथिन, तऽ मामिए जे छथिन बनबै छथिन लाइ तिलवा तिलकुट सब, वएह भेजै छथिन, हमर माँ नहि बनबै छै। तऽ चलू आब नहा सुना लेलहुँ हेँ, आइ तऽ लोक इएह खाइए। चलू रौदमे बैस कऽ छतपर दै छियै लाइ तिलवा सब बढ़िआँसँ। अहूँ सब खाउ लाउ तिलबा, हैप्पी मकर संक्रांति सब गोटा के। चलू आब जे छै गुड्डी खरीदऽ जाइ छी। आबि गेल था गुड्डी उड़बऽ वाला, एगो रिसू आ एगो मोलू। चलू आ एकर नाम छै देखियौ राहुल। इम्हर देखी जते भी पूजा सामग्री होइया जे चीज होइया एकरे से लै छी। तऽ अखन चलू गुड्डी लऽ लै छी, तकर बाद घर चलै छी। जे बड़का गुड्डी देखा रहल है ई वाला, देखियौ 30 रुपया के गुड्डी है, 30 रुपया के। हम सब 2 रुपया में पहले गुड्डी खरीदे चलूँ हैं, दिलवाले दै 3 रुपया, 2 रुपया में नॉर्मल गुड्डी। आब देखियौ 30-30 के मंझा देखै छियै बिकाइ छै आब मंझा। पहिले हम सब अपने से मंझा करै छलहुँ, मरकरी फोड़ि कऽ आरा रोड डालि कऽ। आब देखियौ मंझा बिकाय लगलैया। यह गुड्डी लेलहुँ हैं हम सब प्रभास सुपर स्टार के, राजा साहेब प्रभास साउथ के सुपर स्टार छथि, उनके गुड्डी लेलहुँ हैं। 3 गो लेलहुँ हैं नहीं यौ, क्या गो ले लिया? 5 गो। चलू उड़बै छी आब। देखियौ पुलो पर जे है छोट छोट बच्चा सब गुड्डी उड़ा रहल है। हाँ उड़ो एकदम बढ़िया से, एकरा सबमे एखन ज्यादा उत्साह रहै छै, छोट छै ने। आइ जे छै अहाँके पहिले जे हमसब बच्चामे गुड्डी उड़बै छलहुँ ओतबे गुड्डी देखियौ उड़ि रहलै। हैया 1 आ देखियौ 2, हैया एगो, एगो देखियौ हौआ, एगो हौआ 3, हैया 4, 2 गो एक साथ उड़ि रहल है। आइ जे छै पैंचा खेलऽमे मोन लागल। चलू अहाँ सबके बहुत नीक ई ब्लॉग है, बहुत सुन्दर ब्लॉग है। आइ सबके गुड्डीके हमसब काटै छी, या तऽ काटब या अपने कटि जायब, लेकिन आइ पैंच खेलऽमे बड्ड मोन लागल। चलू बनल रहू। आइ चढ़ाउ रिसू गुड्डी, चढ़ाउ जल्दीसँ। हाँ ठीक है गुड्डी एकदम यानी थरथराई है, लेकिन चढ़ गया देखो, चढ़ गेल गुड्डी। जल्दी जल्दी चढ़ाओ, बहुत हवा आया है, हवो बहुत सुंदर है। आ गुड्डी उड़बऽ के दिन है। जय हो। सबसँ पहिले अरे चढ़ गया। लाइन में जे छै अहाँके 1 2 3 एगो देखियौ सबसँ दूर जे छै अहाँके पुच्छी वाली गुड्डी है। पुच्छी वाली देखियौ कते दूर में है, देखियौ हैया पुच्छी वाली बहुत दूर में है। आ हमरो सबके गुड्डी हैया छै पेड़ में फंसि गेल, फंसि गेल एगो हो, हमर सबके गुड्डी पेड़े में फंसि गेल। जे हमरा सब साथे शुरू से भेल है, एगो हैया खिलाड़ी सेहो एलथि है गुड्डी के निकलि गेल। देखियौ हैया गुड्डी हमर सबके भगवान के कृपा से छूटि गेल। आ जाहि टाइम में हम सब गुड्डी उड़बैत रहौं तऽ एहि टाइम हमर चचा के गाछ रहनि आम के, लेकिन ओ आब कटि गेलै तऽ कनि दिक्कत अहाँके कम छै, नहि तऽ इएह अहाँके आम गाछ हमर सबके गुड्डी फँसि जाइत रहए। आब जे छै अहाँके ताबड़तोड़ कॉम्पिटिशन भऽ रहल है, 3 गो गुड्डी है देखियौ हैया सामने। आब देखियौ अपन गुड्डी कहाँ गेलै, नीचा चलि गेल अपन गुड्डी। यौ उठाओ उठाओ खींचू, हाँ एकरा से पहुँच ले रहो। पेड़ में फंस गेल। दुख के बात ई है जे हमर सबके गुड्डी कटि गेल है। हौवा देखियौ कटि के जा रहल है हौवा, कियाकि धागा जे छै अहाँके गाछ में फंसि गेलै, दुनू से लागि गेल रहा, ताहि के कारण हमर सबके गुड्डी जे छै कटि गेल है। हमसब पहिले बेर में जे छै माथ खा गेलहुँ हैं। ऋषु जी अहाँके केहन मोन कऽ रहल है गुड्डी कटि गेल है? एकदम खराब, पेड़ में फंसि गेल हमर सबके धागा। गाछ आइ बहुत दिन के बाद जे छै अहाँके, चलू हमहूँ गुड्डी उड़बै छी, कए दिन भऽ गेल गुड्डी उड़ेला। हाथ से उड़ा, हाथ से उड़ाबे, हाथ से उड़ाबे। लो आगू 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 आगू। भैया आबो छत पर। अहाँ देख सकै छी भैया चढ़ा लेलक अपन गुड्डी। यहाँ अरे गौ छत पर से चढ़ा लेलखिन हैं। तऽ गुड्डी जे छै उड़ा लेलहुँ आ बड्ड दिन पर एलहुँ गुड्डी से मोन कनि खुश है। बचपनमे हमसब बड्ड गुड्डी उड़बै छलहुँ हँ, तऽ अखन जे छै अहाँके हम गुड्डी उड़ा लेलहुँ हँ। आ गुड्डी उड़ेलहुँ तऽ संजोगसँ एहन कपार रहए जे ई आम गाछमे या सामने वलामे फँसि गेल। पहिले एहिठमा जे आम गाछ एहिमे फँसै, आब एहिमे फँसि गेल। तऽ लेकिन गुड्डी जे छै अहाँके शिवम शुभम जे छै अहाँके बौआ छोड़ा कऽ दऽ देलक है। और फेरसँ जे छै देखियौ हैया गुड्डी अइ, कनि देर उड़ा लै छी, लेकिन आब जे छै ई शूट नहि करब कियाकि ब्लॉग जे छै बहुत लम्बा भऽ जेतै। सेकेंड बेरमे जे छै ऋषु अहाँके पैंच काटि देलक, आ केना कटलक से बतबियौ। पेड़ में फंसि गेल रहे हमर सबके गुड्डी, तैयो हमसब निकालि कऽ ओकरा काटि लेलियै। आ हिनकर गुड्डी सेहो फाटिए गेलै। आब तेसर गुड्डी हैया चढ़ा रहल छथि। देखियौ हैया चूड़ा दही चिन्नी आ तरकारी आलू मटर के इएह सब जे छै अखन खाइ छी। आ तऽ आब जे छै ई ब्लॉगके हम एतहि समाप्त करै छी, कियाकि आओर चीज अहाँ सब गोटाके देखबितहुँ ब्लॉगमे, लेकिन मोन जे छै अखन हमरा अहाँके खराब भऽ गेल है। तबियत 3 दिनसँ लगातार जे तबियत जे खराब है, बोखारेमे छी। मन्दिर जे गेल रहियै श्यामा मन्दिर एक दिन, ओहि दिन हवा तवा बहुत रहै, ठण्डा छै एखन, बहुत मौसम चेंज होइत रहै छै, तऽ बोखार जे छै लागि गेल है। अखनो अहाँके फीवर है, देखियौ दवाइयो तवाइ जे छै अहाँके अखन खेलहुँ हँ एकटा, अखन आराम कऽ रहल छी। तऽ अहाँ सबके तैयो जे छै कोशिश केलियै बढ़िआँसँ बढ़िआँ ब्लॉग बनाबऽके। अहाँ सब गोटा बस प्रेम स्नेह बनेने रहियौ चैनल पर, एनाहिते ब्लॉग आबैत रहतै। तब तक के लिए जय मिथिला जय मैथिली, सब गोटाके फेरसँ गोर लागै छी।